आ ओ बर्तन बासन की कलहो? साफ करबी। हाँ, तो ओकरा आर साफ करे में कुछो नहीं छै। चारि चारिए ईटा में तो सब बर्तन के एक दिशाइन से साफ कइने छै। बर्तन तोड़ि देबी ओकरा। हमरा साफ केनाहु तो करै छै। आ उ जे कलहो बाल बच्चा वाला बात मर गई भाई। आ उ हमे सुतबै तऽ मर्दबा जागले रहतै। ता बोलतो बतिये तो चुम्मा चाटी लेतो ता बाल बच्चा। हे बेटा, के भाई गाल आर कहीं काटि नहीं ले। सब बात तऽ ठीके कलहो, लेकिन एके गो बात हमरा नहीं गड़बड़ बुझाइ छौ। की हलो रे? जगह कहाँ छै? की भेल? जगह छै नहीं, जखने तो छौड़ा के मुड़ी निकलते कि रावण नहीं दांत नोक। अरे ऑपरेशन करके भेज दो। हमें प्रेग्नेंट भए जेबै तब। ता तब ऑपरेशन करके चीरते। हाँ रे। मर गए भाई, बेकार हम सदर अस्पताल जाब, घरे पर नहीं चीर देते। काहे चीर भी तो भेज तो। चलो मान के चलो, वो बात बुझ गेलियो। छौड़ा आजकल दर्द मारू बरगाई भाई जन्मै छै।